अरे केते चिकन चाकन छलौ भरि गाँव में चंगा रे, आ छौरी के चाकर में हम बन गेलो भिखमंगा रे। केते चिकन चाकन छलौ भरि गाँव में चंगा रे, आ छौरी के चक्कर में बन गेलो भिखमंगा रे। धोचिया के इहे गाँव में बियाह भेल है, लेकिन पता नहीं चल रहल है कौन घर है नहीं घर है। आँय प्यार केलक हमरा से बियाह कऽ लेलक केकरो और से, कोई नजरो नहीं आवे है। यो भाई साहब। हाँ यौ। सुनू सुनू एक मिनट इधर आओ। कहियौ की कहै छियै? कहली ई गाँव में नया पर केकरा बियाह भेलै हन? नया मे कतऽ से एलियै हन? हमरा छोड़ू नहि, हम कतऽ से एलियै हन। नया नया केकरा बियाह भेलै हन, केकरा घर में शादी भेलै हन? हलम्मा के भेलै हन बियाह चकला बेलनापुर। हाँ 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 हाँ, चकला बेलनापुर के लड़की गांव में बसे है। हाँ हाँ हाँ। केनी ओकर घर है कन? घर घोषणा के घर भेलै हन, आगा जेबै न? हाँ। हाँ, तो आगा जाके देखबै अहाँ बामा में कटि जायब। एनी मुँहे? हाँ, एनी मुँहे। अच्छा। हाँ। तो ओकरा घर पर पहुँच जेबै डायरेक्ट? पहुँच जेबै अहाँ। ठीक है भाई आ साहब। दिक्कत जे हुए तऽ कनिको से पूछि लेबै। अच्छा ठीक है, पूछि लेबै। बहुत बहुत मेहरबान अहाँके जे ई बात हमरा बता देलियै एड्रेस पता, नहीं तऽ हम तऽ भरि गाँव घुमिते रहि जेतै तैयो धोथिया के घर नहि मिलती। लेकिन ओकरा नीक नहि होतै, मिलतै ने ओ जखने हमरा तऽ 100 गारि पड़बै ओकरा। आँय ई प्यार केलक हमरा से बियाह कऽ लेलक केकरो और से, धोथिया के नीक नहि होतै। कनिया, कनिया ये, हम कनिया से खेत घास काट के लऽ आबै छियै, आ छोटका आतै ना ओकरा खाना पीना खिया देबै की? अच्छा दीदी सुनू ना। बोलू ना। आ हमही जाइ छी घास लऽ, ठीक यऽ? आ अहाँके देवर आयत तऽ दए देब खाना। हे भगवान, हम बर के रहते हुए छोट काज करते बन के, अहाँके बुझेबै कनको? टोला मोहल्ला के आदमी तो हमरा दुस के मार देतै ये। ए दुसते कथी ला घर नहीं, के नहीं, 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 एहन नहीं करियौ। देखियौ तऽ घर के काज काम करै ला के दुसते? आँय किया दुसते बतबू तऽ? आँय दुनू गोटा रहै छियै घर में, मिलजुल के काज काम करैया तऽ किया कोई एगो बात कहब दीदी? बोलू ना, बोलू ना। मिलजुल के रहू ना तऽ टोला पड़ोसी के लोग जे छै ना, तऽ ओकरा जानबे करै आगि बल पड़ि जाय, ओहे ने बुझलियै? ओहे ने कहै छी। कलेजा जरै है देख कऽ। ओहे ने कहै छी जे अहाँके हम घर में कनिया बना के रखले छी, हम बन बाध करै छियै, माल जाल करै छियै, सबके छछना फाटै छै जे देखी तऽ बाप रे महारानी बना के दियादिन के रखले। एते कहूँ दियादिन के लोग सेवा भगत कलकै या ए बाहर नहि निकालै छै। एते 10 साल भऽ गेलै शादी के, लेकिन हम दुनिया के बात नहि सुनै छियै। जानते हम नहि दुनिया के बात सुनै छियै, तेनते अहाँके नहि सुनै के होत। नहीं, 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 दीदी, हाँ। देखियौ कान पकड़ै छी, हम केकरो पढ़ैला लिखैला पर नहि रहब, कहियो नहि केकरो बात सुनब, लेकिन दीदी, ओहिना अहाँ अहाँके नहि कहियो केकरो बात सुनब, बुझलियै? अरे हम सुनतियै रहा तऽ अहाँके एते कदर करबे करती, से बतबियौ ना। ठीके है, धूपो निकलि गेलै, जल्दी चलि आब। आँय? हाँ। तऽ खाना उना खा लेलियै अहाँ? देखी खाना भी केना खबै, बन से अबै, नहबै सोनाबै, पूजा पाठ करबै, शुक्र छै से नहि मालूम छै अहाँके? अच्छा हम भी भूलि गेलियै, की भूलि करी? गेलियै अहाँ? ठीक अच्छा है। ठीक छै, चूल्हि उल्हि नीप लिअ, पूरा तैयार कऽ के रखू, आ छोटका के तऽ खाना ओकरा दऽ देबै, कॉलेज जाइके है ओकरा, समझलियै? हम जाइ छी तऽ। अच्छा ठीक जाइ है। छी। बेचो लोहा टीना के प्लास्टिक जूता चप्पल, बेचे जा जा लोहा टीना के प्लास्टिक के जूता चप्पल, बदला में प्याज लिया, प्याज नहीं लिया तो सम पापड़ी लिया। आबे जा जाओ, आबे जा जाओ, कबाड़ी वाला यार आय, गे। आय, आय। एना कतऽ अगना में घुसल एलियै या? आय, ई कबाड़ी वाला है जो घर में घुस गेलियै कि रोड पर अपन जेबै कबाड़ी लै लए? अरे हम कबाड़ी वाला नहीं छी, अहाँ हमरा गौर से देखू, हमरा पहचानू हम के छियै जे। गई में हम की अहाँके गौर से देखब? कबाड़ी वाला रहबै तऽ कबाड़िए वाला ने, कि अहाँके हम सेठ साहब कहब? आँय? देखियौ एक्चुअली बात ई है कि अहाँ हमरा समझ नहीं रहल छियै। गई में हम एकटा लड़की के चक्कर में बुझियौ कबाड़ी वाला बनि गेल छियै। एक ऐसी लड़की थी जिसे मैं प्यार करता था, अरे बाप रे बाप, जीता था जिसके लिए, जिसके लिए मरता था, एक ऐसी वो लड़की थी जिसे मैं प्यार करता था। कहीं मैं के माई पागल उगल है? आँय? यही अगना में मिलल या पागल बता कतऽ से चल एलै या एक लड़की? कोन लड़की है? अरे हम पागल नजर में आबै छी? तऽ पागल देह नजर में आबै छी? के। आँय? हमरा नहि चिन्है छै यहाँ? दूरे रहू, हमर घर वाला देखते ना हमर मर्दबा तऽ हमरा मारि देतै, अहूँ के चाप चढ़ा देत, समझलियै कि नहि? जाउ ना तऽ सब हटू ना। देखियौ सही में कहै कि लड़की बेवफा होइ है। अरे बा। बेवफा होइ है अहाँ, लेकिन सी नंबर के बेवफा छी। है, आँय? हम केकरो से प्यार केलहुँ मोहब्बत अहाँ नहि हमरा करै से, आ शादी कऽ लेली केकरो और से। अहाँके चक्कर में आई हम कबाड़ी वाला बनि। है है है, अहाँके केना पता हम प्यार मोहब्बत केने छी? अरे केना नहि हमरा पता रहतै, एहि दुआरे कि अहाँ जेकरा से प्यार करै छलै ओ लड़का हम ही न छियै। अगे मे अगे मे, अहाँ छियै? अरे हाँ हम छियै मंगला, हम छियै। तू हमरा बिसरि गेलही, सपना बिसरि गेलही तू? आँय देखी तऽ एहन वेशभूषा किया बना लेली? आँय, केहन नीक नौकरी चाकरी करै रही, पढ़ल लिखल रही, आइ देखी तऽ फटल पुरान केना कबाड़ी उबाड़ी बेचै, नीक लगल? सबटा तोरा चक्कर में केलियौ, सबटा तोरा चक्कर में। आँय हमरा चक्कर में? लोक प्यार में पागल भऽ जाइ है, प्यार में लोग फांसी लगा ले है, जहर खा के मरि जाइ है, लेकिन तोरा प्यार में हम कबाड़ी वाला बनि गेलियौ सिर्फ तोरा चक्कर में। आय तू तऽ खुश छे ना शादी बियाह कऽ के? तू तू खाली ई सब करली, आर तोरा नहि कबाड़ी वाला बने के रहतियो, बुझली कि नहि? तू नहि एली बाहर से टाइम पर। हाँ, हम तोरा कते फोन करे रहियो जे जल्दी आ, हम स्टेशन लग खड़ा छियै, जल्दी भागि जेबै दुनू गोटा। तू नहि एली टाइम पर तब ने हमर शादी भऽ गेलै। लेकिन आब जे भेलै से भेलै, हमर शादी भऽ गेलै। हमर घरवला बहुत नीक है, बहुत प्यार मोहब्बत करे है। तू चलि जो एतऽसँ बौआ, बुझली? नहि, ओना नहि हम जेबो, ओना नहि जेबो। जब हम तोरा घर पर एलियौ तऽ तोरा लऽ के जेबो। चल तू हमरा साथे। जहिना दुनू गोटा प्यार मोहब्बत करै छलियै, गाछ पर बैस के हाँ हाँ ही ही करै छलियै, तेनाहिते दुनू गोटा करबै। चल गई माय चल हमरा संगे बैस साइकिल पर। ऐ तू चुपचाप रह ना, हमरा ससुराल में आबि कऽ घिनबही। चल है चल है है है। अपनी अगना घर में कोई नहीं हो, चल तू हमरा साथे। देखी देखी, आब हमर घर परिवार बस गेलै, बुझली? आब तू एतऽ से चल जो, ठीक है? ऐ ऐ हमर ससुराल में नजर नहि अइहे। नानी, हम जेबो। हम तोरा बिना एक पल भी नहीं रह सकै छियो, एक पल भी नहीं। बाप हम नहीं जी सकै छियो, तू चल हमरा साथे। हमर घर वाला आबि जेतै तऽ की कहतै? कुछो नहीं अरे कहते, तोरा प्यार बहिन। केलही तू हमरा ई तऽ से। हमर घर वाली आ शादी छियै। कऽ लेबही केकरो और से। आ ई छौड़ा के छियै? अरे तोरा बनी कबाड़ी वाला बाप रे छियै। बाप। चल है, हमरा साथे। है, हमरा घरवाली के ना क्या पकड़ने छै? हैं? ए पागल उगल है, देखै है, नहि के छियै? छियै ई? की जाना, अहाँ सुनू गला ना। में गला मिल के बात करै है, छलियै ये। अहाँ बात समझू ना। की? ई कबाड़ी वाला है कहै, बुझलियै? हाँ। ई पागल उगल है, दिमाग घसकल है, ओही से ई हमरा की कहै, तू हमर बहू छी, जबरदस्ती है, पकड़े। तू हमरा घरवाली के क्या पकड़ने छली जबरदस्ती? मार पीट के भागबो ना। हैं? अरे यहाँ के घर वाली है। ते हमर घरवाली नहीं तऽ की तोहर घरवाली छौ? अहीं एकर से छियै। हाँ, हम एकर से छियै। लेकिन ओहिसे पहिले ई हमर लवर छलै। अरे बाप रे, ई की सुनि रहलियै ये हमके? हाँ, हैं? फट। आइ कथी फट कथी कहै छी? हम एकरा नहि आइ हम घिनाइ तो छी। ससुराल में घिनाइए के जेबो, ओना नहि जाय वाला छियौ। आइ ई की सच्चाई बात बता के छै, जेबो। अपने मने बजतै? अहाँ तऽ बात के समझल करू, देखै नहि छियै एकर वेशभूषा? है, तू बाज में ई के छियै? तू तू हमरा अरे सही ई से हमर बता। लवर है, कुमार के लवर है, नैहरा के देखी। एकर आशिक छियै हम। देखी देखी ई की बाजि रहल छै। गई माय गे माय। सही बात छियै? अब की हेतै? इहो बगमरना के पोता तै ने हमर भंडा खोले कहिनो करके बेचै लए पड़तै। आब तऽ हम तऽ की हमर- करू? ई सही बात छियै ने? हाय, अहाँ- देखू भाई साहब। हम अहाँके घरवाली, हमरा पर विश्वास नहि हाँ। करै छियै? अहाँ तऽ बियाह केलियै ना? हाँ। लेकिन हम प्यार मोहब्बत केलिए, बुझलिए? भले अहाँके जे है ओहो। तन एकरा पास है, लेकिन दिल और मन हमरा पास है। हाँ, और हमर तन और हमर दिल और मन एकरा पास है। ताहि दुआरे तें आब- एकरा बिना हम एक पल भी नहीं रह सकै छियै। उहे दो एकरे चक्कर में हम कबाड़ी वाला बनि गेल छियै। देखै छियै, आब फोटो हम कपड़ा समझ पहिन के लियौ घुमै या छियै। तोहर अरे, पूरा रासलीला। सुनू ना, अहाँ की लोग के बात पर चलाबै छी? अपन घरवाली पर विश्वास है ना, ई फटल पुरान पर विश्वास है? ए एना आबू तो हे, किया ना करै छी? हमर घर उजाड़ै लए चाहै छी? कहियो तोहर बहिन के घर जे कोई उजाड़ तोहर देतौ घर तऽ उजर तो हमर एतऽ कनिया। संसार उजर गेलै जे नहि कुछो। कनिया। आय, ई किया कबाड़ी वाला के साथे जे हे नटखट करै भौजी, छियै? देखियौ एकर करतूत। हमहूँ तऽ एते दिन से सोचै छियै जे ई हमरा से प्यार किया नहि करि रहल छै। करतूत? आइ 4 साल हमरा शादी के भऽ गेलै ये, अखन तक जे धिया पुता नहि भेलै, इएह ई तऽ एकरा चक्कर में पड़ल दीदी है। दीदी सुनू ना, ई कतऽ से चलि एलै पागल बता आ की कहे हम एकरा से प्यार करै छियै। अहाँ तऽ समझै छियै, अहाँ ने हमरा गेलियै देख सुनि कऽ शादी करै हाँ, लए। हाय, ई कथी के प्यार प्यार के लटक हमरा घर के बर्बाद करै मारि छी? कऽ भागू। सम्मिलित परिवार के हमरा छोड़ावे पर लागल छी। के छी अहाँ? देखियौ, अहाँ तू हमरा सही मारि सही दिया बता हमरा। चाहे काटि दिया, लेकिन हम झूठ नहि हमर बाजै छी। बहिन के तऽ रहै अहाँ जे बजट डालबै तऽ देख लेब हम, या तऽ मार मारब कि पैट में झाड़ा फिरते अहाँ चलि जेबै। हाँ तऽ मारि दिया हमरा। हाँ तऽ मारि मारब दिया, तऽ की करब? हम चढ़ा दिया। मारब तऽ की पुलिस करब? पर चढ़ा दिया, जे करे के से हमरा कर। की कहै हमरा दही देबै जा किया बैठे छी अहाँ? आँय? जो तोरा जे एते दिन से चक्कर छलो तऽ तू हमरा किया नहि कहले? बौआ बौआ, किया अहाँ हमरा छोट बहिन दाखले किया अहाँ सब करै छियै? अरे ई दिना दृष्टि कहि रहल छै जे हम एकरा से प्यार करै छियै, तऽ ई कहूँ झूठ बात होय? हाँ कनिया। नहि नहि, ओकरा कसम खियाबू तऽ, हमरा कसम खियाबू तऽ। आय हम कबाड़ी वाला कसम खाओ। अहाँ क्रिया खाइ छी। ए बारह से झाड़ देब ना तऽ बढ़ मिला तऽ ई हमर क्रिया खात, हमर दूगो बाल बच्चा बिलट जा। तू ओकरा से प्यार करै छी अकरे माथा पर हाथ धके कसम खोता ओकरा से प्यार करै छी एकर क्रिया खाइ छी हम एकरा से हाय, प्यार एकटा करै क्रिया किया खतै अपने नहीं, क्रिया खा अखन भाभी ई हमर दूध के दूध और पानि के पानि भऽ जेतै तू ओकरा से प्यार नहीं करै छी ने अकरा माथा पर हाथ के कसम खो जे ओकरा से प्यार नहीं करै छी बाप रे बाप देखियौ, देखलिए देखलिए भाभी ई केकरो से हमरा कसम खिलाबै देखियौ हम एने सुनू हमरा बहिन दाखिल मानै छियै ने हाँ। बड़ बहिन अच्छा ठीक है हमर माथा पर हाथ के क्रिया खाओ तऽ ई बीमारी वाला के छै आ नहीं मरी हम एकरा से प्यार नहीं करै छी अहाँ नहीं मरी से नहीं देखियौ। अहाँ मरि जाओ ई ई वाला क्रिया खाओ नहीं नहीं अहाँ नहीं मरी नहीं क्रिया खाओ अहाँ के अहाँ के कखनी अरे क्रिया अहाँ खाए के सब छै क्रिया खाइ छियै तऽ अछन छन हमर प्राण भीतर रहले देखियौ से रहते तऽ क्रिया खैता ना अहूँ के आ अकरो क्रिया तऽ खैतै अहाँ से हमरा ई उम्मीद नहीं छल जे देखियौ हमरा देवर के साथे अहाँ ई विश्वासघात कर रहल छी हम विश्वास अहाँ के हम पूरा अपना छोटकी बहिन जैसन दर्जा देली लेकिन ई हमरा नीक दीदी नहीं लागल एना नहीं कहू दीदी आइ तक आब अहीं देखलियै बताउ हमरा हम की ककरो से करू बात भाभी? विचार करत जहिया से शादी बियाह भेलैया से तऽ नहिए देखलहुँ लेकिन हम भर झड़ जाइ छी घास मन खुश भेलो ना आइ खुश भेलो ना बसल घर के उजाड़ि देली नीक भेलो ना मन खुश कथी होते तू हमरा साथे चलबी तब हमर मन खुश होते धोखा देली तू हमर शादी भऽ गेलै तऽ हमर घर के उजाड़े लेली चल नीक लागो ना देखै छौ तोरो संग हमहूँ कबाड़ी वाली ई बनि बात जेबै बाज तू एकरा से बियाह करबी अखन करबीही नहि करबै बौआ पगला बियाह एक गेलियै। बेर नहि होइ छै दू बेर होइ छै आब जे भेलै से भेलै घर के बात छै घरे में रखियो किया कि इज्जत प्रतिष्ठा के बात है गांव समाज के लोग जान जेतै तऽ बहुत कुछ भऽ सकलै अहाँ की जवाब दै छी से हमरा बताउ पहिले अहाँ अहाँ के की विचार या हमरा कथी हम कहै छी एकरा हमरा साथे जाय दिया तू जेबही एकरा साथे नहि बौआ देखियौ दीदी हम बीच मझधारमे फसल छियै एनो जाइ छियै तऽ नदीमे गिरैया एनो जाइ छियै तऽ नदीमे गिरैया हम बीचेमे फसल छियै हम अहाँ की कुछो करबै नहि हमर करब। देह हमरा तरफ से तू मुक्त छै अगर एकरा साथे तू जाय ला तैयार छ तऽ जेबही एकरा साथे ई तोरा रखे लेल तैयार छौ हम फैसला नहि करब अहें दुनू फैसला करू हम हम आब एहि सबमे नहि पड़ै लए चाहै छियै ठीक छै नहि जेबही हमरा साथे तऽ ठीक छै हम जाइ छियौ बुझली कतौ मरि जेबो करि जेबो फसरी लगा के ओनिये हम रहि जेबो आइ के बाद तोरा जिंदगी में कहियो नहि एबो एना सुनू ना कहियो नहि एबो तोरा जिंदगी में हमरा जाय दे सुनू ना सुनू ना अहाँ फसरी लटका कऽ नहि मरिया बुझली कतौ नीक घर देख कऽ हे शादी बियाह कर भगवान। लिअ तू घर ये बसा हमरा ले यह दिन देखे के बचल छलै ये ये दिन देखे के बचल छलै नहि दोसर के बेटा है मरि तोड़ जेतै तऽ अब जो हमरे नहि की करू नहि करू हमरा तऽ किछु नहि फुरा कुमार में रहल यऽ। गलती भऽ गेलै ई गाँव तऽ समाज के बियाह लोक शादी हमरा करि लेलियै की तऽ अपन कहत? गलती कर लिअ कुमारे के गलती है अयो जाओ अहाँ अपना घर बसाओ आ हमरा मतलब कि देवरानी के छोड़ दियौ जाओ नहि भाभी ठीक है। एकटा बात हम अहाँके कहै छी अगर ई एकरा साथे रहतै तऽ एकरा साथे हम खुशी खुशी जाय देबै किएक तऽ एकरा से प्यार के प्यार केने छियै नहि प्यार अलग जगह अगर है से बात शादी रहिता तऽ हमरा पहिले किया नहि कहलहुँ सुनू ना प्यार अलग जगह है घर परिवार भगवान, शादी अलग हे जगह है भगवान। ना कान कटि जेतै हमर बाप माय के ई घर के बात है घरे में रख रहे ला दियौ जाओ भाई अहाँ जाओ जाओ नहि जाय ला तैयार अछि जाओ ठीक छै लेकिन एकरा नीक नहि होतै नीक अहाँ नहि तऽ होतै बड़ नीक होत हमरा लोक सब घर कहै में छलै कि साल लड़की पैसा बेवफा दियै होइ है कहावत में जाओ, कहै जाओ। छलै लेकिन आइ हकीकतो भऽ गेलै कि सही में औरत बेवफा होइ औरत बेवफा होइ लेकिन नीक नहि होतै एकरा नीक नहि होतै जो बेवफा से ना छलो तऽ तू पहिले किया के लिए शादी एकरे से कऽ लेला नहीं नहीं कन्या देखियौ, ऊपर से अहाँ हमरा ई किस्मत- उम्मीद नहीं छल दीदी नहीं नहीं आब हम नहीं जियब बौआ। किस्मत ऊपर से बनि कऽ आबे हमरा हाथमे थोड़ी रहे आँय हमरा हाथमे रहतियै तऽ ओकरासँ शादी नहि होतियै लिखल रहे अहाँ साथे शादी हुए ला तब ने अहाँके साथे भेल हमर एहिमे कोन गलती है अगर गलती है तऽ अहाँके चप्पल खोलि कऽ मारू हम तैयार छी मारि खाय लए अहाँ हमरा चप्पल खोलि कऽ मारू दीदी हम गलती करलियै तऽ हमरा ई माफ बात कर ठीक दियौ कहैया बौआ कियाकि ओ कबाड़ी वाला ओकरा मतलब याद नहि बिसरल जाइ छलै ताहि दुआरे एकरासँ मिलै ला चलि एलै हमरा ई कनियाके दोष नहि छै ओकर दोष छै समझलियै आब की करबै जादा हल्ला करै से गाँव समाजके लोक टोला पड़ोसा सब ताना मारतै तऽ जियल जायत अहाँके फरनामाके घरवालीके लोभर आयल छलै ओहो कबाड़ी बनिके ठीक छै इएह शर्त पर तोरा रखबो आइ दिन से तू ओकरा से नहि मिलबही ना हम कहियो शादी के बाद कहियो न मिललियै आइ तक नहि अच्छा देखलियै। जाओ जाओ हम कुट्टी पानी करब घास लऽ जाओ बौआ के खाना दियौ खाना दियौ जाओ गदैया गदैया सोचले नहि छली जे ई कहानी सब होत हमरा घर में।